चल भूत काइला बोलेबा एलै। चल सुतल केन चल भूत काइला बोलेबा देलकै। चल पानि लागि गेलै, चल भूत काइल उठ। चल न खा ते का तू नहीं केना के देहन गमल गमल। अरे चल भूत काइला भूत दगलै। चल भागे केना देख त कह भूत काइला देले त कथि कथि के कुत्ता के अखन केना कहै छी चल भोज खाइ लए। एहि पंच में बैठ के कुत्ता के देतै भोज खाइ लए। त कोनो कुत्ता घर के लोग तिए ने जात कुत्तो ने खेतै भोज। रे बकलाहा सब पंच खा के जे उठि जाइ छै ने त ऐठा कुठा पत्ता फेंक दै छै, से भोज खाइ छै कुत्ता ऐठा कुठा पत्ता पर। तोरा संगे जेतै त कोन के एहन बुड़बक हेतै त कुत्ता के देतै पत्ता लगा के खाइ लए। ए तू बेदी बुझे दी अंगना में थाली में पलस पलस दे खाइ थे खाइ थ आ भोजे में खाइ त कथि बाजते के। तू त पोसने छी त दे एगो थारी अलग से रखने छी त तै में के दै छी त खाइ छी। हां हैं आ कतौ जे जेबही 10 गोरा के बैठल रहते आ ओहिठिना जे कुत्ता के देतै खाइ लए त उ त अपना पत्ता पर खा लेतै आ सबक पत्ता पर छुइ देतै। ए तोरे मारतौ सबके। त हम ने देबो मत खाइ लए, हमर दोस्त छियै त घर के लोग छै त ओकरो नाम लए के देतै मत खाइ लए। हां त तू जेतही न त खा लेबही आ तकर बाद जे छै से ओकरा भेटतै खेनाइ। तब उ पत्ता उठा के लोक फेंक दै छै त ओहि पर पत्ता पर एते एते भात रहै छै त कुत्ता खाइ छै आ संग में पंच में बैठ के नहि खा देतै कुत्ता के। अंगना में जे थोंगे में जे खाइत ले देतै होइतै के ओते खाइ देतै कथि हेतै। अरे अंगना में संग में कतऽ खाइ छै? अपने एकटा अपन थाली एकटा कुत्ता के थाली लैते ने लगलै। उ त अलग में के दै छियै ने छिपा में के। त वो त अलगे में लहतै के। से नहि करतौ ओहिठिना अलग में नहि, उ त कतौ बैठतौ त उ कतौ बैठतौ त सबक थारी दिशा सबक पत्ता दिशा हिया आसतौ आ जा एक रत्ती कम्हरो लोक मुड़ी घुमेतै कि आबि के छुइ देतै। ए छुइ देतै हन त अंगना में हम बोला के आनै लए हम पूछै लए दै छियै की। पूछऽ जाइ छी? हां पूछबै। जो पूछी ग, जो पूछ ग केना तोरा संगे जाइ छौ कुत्ता। पूछबौ? हां पूछी। त हम पूछै लए। पूछ। लेकिन एहिठमा आबि केना के थीत रहलै हन, हम ने लोट लए के बोआइ थियै ई एहिठमा के पलल हन। देखी ने एक हाथ के दे दी दे निकाल के बाहर के थूतल हन। लूथल तो एकरा खाइ ले नहीं देलकै, हम पूतै थी हम दैया तो थूतल केना के दे दिया गे दिया गे गे घगनी दिया गे। ओ थरिया घर में धुके जे धुकले जाइती हन, कोई हल्ला करे ते निकलते बाहर ते एबे न करे। की छै हो भैया? ई कुत्ता के तनी ने केना थूतल तो मार ली एक लागी। मारल याई रुसल छै, मारबै नै लोक थारी आर में खाय लगै छै। रुसल छै मोरो ने जाइ छै कुत्ता, हरदम खखरैत रहै छै। तू ये मोल दो ना कुत्ता क्या बोलतन? हम चल नहि भोज मोल कैला देबै। एला के तो भोज कैला तेला त लुट के वना देते हम कर फले के वना देते हन। त जहाँ के एकरा मनै हक। त तू भोज कैला नहीं देबी? हमहूँ जेबै भोज खाइ लए। तू लग के मुंह में बिल खिबा गेल तू भोज कैला नहीं देबी थे। चलो न जेबै हमहूँ भोज खाइ लए। कथी सबके भोज छियै? ए दाल भात तलवा के भोज होइतै कि कोनो लत गोला पेला के तोले भोज छियै? लोट लगा हम बोआइ थियै ई लुटि के मना दैते लुटि के मना दैते हन। हम कहलियै पूरी जिलेबी तरकारी के भोज होइ छै। देखी न कहतियै खाइ लए देले त लुटि के मना दैते लुटि के मना दैते। ई छौरी जे छौ ने बड एक भगाइ छौ ई छौरी। ई छौरी तत मारि मारल कहन कुत्ता के तैं रुसल छौ कुत्ता। जेना अगले कामेला खाइते कुत्ता मरैत लेते हल समय। बुझली? खखसत रहै छै त नहि मारबै गे बुढ़िया? हैं? त तू मारलिही किया? पोसने छियै कुत्ता दुआर पर हक नौकर छियै, बेगर दरमाहा के नौकर छी। हम जेबै भोज खाइ लए। ऐ जो न भोज खाइ लए, भोज जे छलै ओहि दऽ के आबै जे छलियै से बाप रे सेंट रस्ता रस्ता पर सेंट ए रास्ता बाटे देख गुजले छलै न ओकरा दी त पानि त तप तप गिले छलै हाँ, कुत्ता बनल नहीं। हमरो की मन होइ छलै जे कनी भोज भात जे दैतै से सुंदर सेंट तते लगै हम छलै। जेबै न खाइ लए, हम लोटा में चोरा के नेने अबो भोज। हाँ, तरकारी लेबही? हाँ, बौआ रे कनी हमरा लए तरकारी नेने अइहें, कनी हमरा लए तरकारी नेने अइहें बौआ, कनिए भात लए लिअ। ए हम नहीं लए के अबो गे। और लोग तब देखते तो कहते कि थाला अपनो खा लेलकै आ घोलो में लए के देते, लोग हमरा दुथबे करते हन, कहते केहन बेटा थे हन। नहीं गे, मैं हम नेने अबो गे। तू नेने अबह? हम नेने एबो। नेने अइहा। हम तऽ कहलियै कि जिलेबी आर के भोज रहतै ने तऽ जिलेबी आर एते चोरा लेती। अथी तऽ जिलेबिये के छै, पूरी बुनिया जिलेबी रसगुल्ला। की कहै छै, भात दालि के नहि, छियै। भात दालि के नहि छियै। अपने आ खाय तब दुआरे से एना ताहि करै छै, पर ताहि से दुआरे हमरा कहै छै दालि भात के छियै। ताहि पर से 5 गो तरकारी कहै कहै छै भेलै हन, 5 गो से सेंट जे लगै छै से मोन होइ छै पेट मे कऽ धए ली। ए ततेक लोक के दी तो लेल तू तला नाके तो लेल तू लगते बुलिया ते कन जाके खेबी ते नहीं तहन। हम ओकरा जाइ छियै लागे लोटा ताकै लए। हे ए कहाँ अग्नि छै लोटा और? गई मिया चल दे, कुत्ता बना भागल देते, हम कुत्ता के देते खिंगा ले ले तो इहो ना भागल देते। या ताकै छियै लोटा। ए, लोटा पहिले ले ना। अजबारि लेना छौ, अपना लए लेना छै लोटा। हम कुत्ता के बजा के आबै हन बोला के। कुत्ता रूसल मना ओकरा, नहि तऽ नहि राति के चोर और एतौ तऽ नहि भुकतौ। दबिया लए लेबै आ परिकट पर के दए देबै आ काटिए देबै कुत्ता के। कना कना नुकाल गोली तो कतौ देखबो नहीं कलेती हन। आ देखी केन के दोग मार के सुतल दे हन। देखी तो ले रोज काल्हि नहीं देबी बिहार कल भी आइले लुचलती। अनिया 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 लोक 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 था लोक लोक। के मारलकौ? आई लोक ए, ना सुन, दाल सुन। फले के ना के लोक ना मारलकौ? मारलकौ सब? हँ कहै देखै छी, कहै छै हँ। मारलके हन एकला। मारलकौ? एहि छौड़ी के बियाह कऽ देबै, भगा देबै। हमरा कुत्ता के मारलक हन, कहतै हमर कुत्ता केना रूसल फिरैया। ले। परिकट पर के रूसल काटि देबै। फिरै जखन छी। चलि जेबही अंगना तखन परिकट पर के दए देबै आ काटि कऽ उम्हर मारलक? लोक ना मारलक। तोला बोले हम अगले बियाह कए देबै हन। बियाह करबही? हां बियाह करते कुत्ता के। हँ कहै छै हँ। अपना बकलेल हा बियाह नहि करै छै आ कुत्ता के बियाह करतै। एहि छौड़ी से क्या दही बियाह? क्या दही अगले तहन? एहि छौड़ी से बियाह कऽ दही, ई बड मार मारैया। हाँ। देखी तऽ आब चुप भेलै ने, अथी भेलै एलै तऽ कहै छै ने, देखै छी कहै छै मारलक भोज तऽ खाय लए कहै छै चल। हँ। भोज खेबही ना? चल भोज खाय लए चल। जाउ भोज खाओ, जाउ जाउ जाउ। चल चल भोज ए, दम ए। फरिये हाँ। देबै कुत्ता के लोक बियाह करतै। तऽ तब की तू कुत्ता के मारली रूसल छै तऽ की चल भोज कहै? खाय लए चल। लोक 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 बागी ना बागी ना लोक लोक। अगे गिलास दै छै, आइ काल्हि लोटा लऽ कऽ लोक जाइ छै। चल ने हम जल्दी। आइ काल्हि लोटा लै छै लोक, लोक तऽ कहै गिलास दै छै पानि पियै लए। तहन दे दियौ। बाउ, ने तू करे देबी के तलाला तलाला हम न नेबो कनी मनी। नेने इहाँ। देवी में खरीद के न नेबो गे। तू नहि हा नेने एतौ ने तऽ हम नेने एबौ। अच्छा। देवी ए दोनों देवी में बैल लेबै आ देख। अच्छा। आय की लेबी की सब लेबी? की सब कनी दूटा रसगुल्ला लऽ लिहे। रसगुल्ला नहि के दालवा तलवा थे के। नहि रौ, रसगुल्ला बनल छै, दूटा रसगुल्ला लऽ लिहे, जिलेबी लऽ लिहे। सब कोइ कहै छलै पूरी जिलेबी के भोज, 2-4 गो जिलेबी हेतै टटका से लऽ ली। अगर दालवा तलवा भेलै तब की हेतै? दालि भात तरुआ हेतै तऽ कनी पापड़ कनी तरकारी ननिया गमा गम करै छै ओ पूरा टोले। हँ। चल ने हम जल्दी चल ने। लोग सबटा बहुत बोला बैठ गेल छै, लोक भले खा केना लेतै, बलेबा हमरा देलकै नहि हन। देतै खाय लए। तऽ जो। चल चल जो। चल। जाइ छियौ, तू चलि जो अंगना। हाँ तऽ तो बहुत बहुत खेबै हम। जाइ छियै एते चोरेबी। हम पाप लऽ खेबै। हमहूँ जाइ छियै एते तरकारी आर तरुआ आर लए लेबै जेबीमे, हमरो जेबी। ए तोला हम काइए नहि देबो, तू तकेने के तकेने हम ए करे लगबो हन। हम तोरा लग बैठबे नहि करबो हौ, हम तऽ साइडमे बैठबी। हाँ तुमी ने तकना पाइ दिए देबो। नहि हम जब हम घुरि कऽ हम चलि गुल दो गुल दो गुल दो हम बहुत खेबै, गुल दो ने तऽ हम जाइ छियै। दो गुल दो। हाँ हम दे देबै अकेले, हम बहुत खेबै। चल हम बहुत खाइ लो, चल बहुत खाइ लो, चल चल तू तो बहुत खाइ लो, तोरा सबके बोले मत जाना तुम, चल चल सबके बहुत खेबै, चल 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 बहुत खाइ लो, चल। आ लोटा के तो थोड़ा के हाथ में नहीं डाले थे। हम बहुत बात लागलिए। ए देखी हम बहुत लागलिए हम एक भोज लखैली। हाँ ना कतौ तो वही गाना मानिए थी के आँय ई ना, थाला ना, हाथे- भैया, ये गमला आनलहो। ए लुक ना लुक ना लुक ना तो हम तो लग गया तो हम के देबै की? हमरा नहि जे देलकै खाय लए, कहै छै माय के देबै। तऽ तोरो ला हम लागे। ला, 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 राखै छियौ। हम के देबै तोला नहि देबै, लुक ले माय के ले ले ला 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 ले ना। ला ला छौड़ी के नहि देबै खाय हम राखबै किया नहि गेलही? किया नहि गेलही के तू खाय लए? ले ना। हम घर के नहि तोरा नहि, बड़ा भारी चोरा लेबही आधा, चोरा लेबही। ले माय के देबै ले ना। तोरा के तोरा के खाय लए कहलियो दै लए नहि गेलियै। हमरा दे दे, बुढ़िया के नहि लिअ दो। ले ना ले ना ले ना। हम लै छियै। ऐ ला देखी, ओहो जे छै से ला हमरा लेबही। कहै छै, ओहो खा लेबही तू खाय ला किया न गेलही हम अपने जो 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 ना जाइ छियै भला पेट में बड़का पानि दूध छिपा भए जेतौ लेबै, खा लिहन से आ भरि छिपा आ खेबै नाम नाम भोज देखे खेबै। देखी दे ममता दे भोज हो देखी ने पहिले हम देखी ने भोज ले खेले हम ले। ले ना ले आइन ले ना रे त तू हमरा ठकलिही किया ठकलियै नहि गे। देखी त हमरा जी से पानि हर हर खसै छै खेले आब खेले ना कतौ ते हम जाके भागि गेलियै कि खेले। भोजे वाला कथा खेले आब छलै एते खेले जो ना घर में बैठ के खइयो हम जाइ छी गए माय गए हम कहलियै भोज ने ने ते छौरी त लड़ाइयो कऽ लेलियै तू किया ने जेबियो में चोरा के किया ने जेबियो में चोरा के देखी दे न लगी ना किया ने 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 भोज गा के एलियै ना हम अखने भोज गा के एलियै ना दैती हगिल हम लागला खा लेने हम दैती हन हर समय तऽ खाली अंट से संट रुकी ना अंट से संट बात बजैत रहै छै ए अब भोज खा के एलियै दाला लग गेलै दे दाला पीले हम दैती गे देखी। बियाह तब निकलते तऽ खा लेन तू अपन हम दैती छुच्छे कछ ठोत नेने एलै हम हाँ। कहै छियै कि भोज भात नेने एलै आ भोज भात नेने हमरा जी से पानि हराक हराक खसैया तरकारीमे और बचेलाल दास और अहाँ सब अखन देख रहल छी मिथिला मुस्कान यूट्यूब चैनल। तो मिथिला मुस्कान यूट्यूब चैनल के वीडियो देखे के लेल अहाँ सब चैनल के सब्सक्राइब जरूर कर लिअ कियाकि वीडियो के भावना में खो जाइ छियै हन और अहाँ सब एहि चैनल के सब्सक्राइब करे लेल भूलि जाइ छी ताकि अहाँ देख रहल छियै कि कते कम सब्सक्राइबर छै। तो अहाँ सबके लेल नया नया वीडियो अपलोड होइत रहत और नया नया वीडियो आबैत रहत कियाकि सब्सक्राइब जब नहि बढ़ै छै चैनल के तो हमरो सबके वीडियो बनाबैमे अच्छा नहि लगै छै कियाकि हम सब नया छी। तो कोशिश करै छी हम अपना तरफ से कि अच्छा से अच्छा कंटेंट हम बनाबी, अच्छा अच्छा वीडियो बनाबी। तो अगर अहाँ सबके ई वीडियो अच्छा लगल तो हमर चैनल के सब्सक्राइब करके आगे बढ़ावे के अहाँ सब कृपा करू और अपन मिथिला के आगे बढ़ावे के कोशिश करू। जब तक अहाँ सब हमर चैनल सब्सक्राइब नहीं करब तो हमर चैनल आगा नहीं बढ़ते और अहाँ सबके बीच में जे वीडियो आबि रहल अछि ओ वीडियो बनाबे में हमरो अच्छा नहीं लगत। तो अहाँ सब बस हाथ जोड़ के विनती अछि कि हमर यूट्यूब चैनल मिथिला मुस्कान के अहाँ सब सब्सक्राइब जरूर करू और नया नया कॉमेडी वीडियो अहाँ सब जरूर देखू। कनी ध्यान दियौ कनी हमरो आर के आगे बढ़ाइयौ। मिनती करै छी हमरो आरके दिशा ताकियौ अहाँ और जे छै से वीडियोके आगू बढ़ाउ।